असारे विकास असारे चमत्कार जे अहाँके काज सालके जे 12 महीना होइ छै ओ 10 महीना नहि हैत, ओ काज 2 महीनामे आ खास कऽ कऽ 1 महीना कहू ने जे 1 महीनामे ओ काज होइ छै। गंगा सागर एकटा ऐतिहासिक ई सरोवर अछि। खास कऽ कऽ बात करबै जे 72 कुण्ड छै, 72 कुण्डमध्ये सबसँ एकटा जे पवित्र स्थल ओना मानऽवला तऽ सबसँ 72 कुण्ड, लेकिन सबसँ मुख्य अगर पोखरि मानल जाइ छै जनकपुर धामके तऽ गंगा सागर, जे गंगा सागर गंगा स्नानके बराबर मानल जाइ छै। लेकिन ओहि गंगा सागरके जे अखन ई अवस्था देखबै, गंगा पोखरिके अवस्था देखबै तऽ मात्रे खाली गंगा आरती जतऽ होइ छै ओहिठाम सरो सफाइ होइ छै आ ओतेक दूर साफ सफाइ मेंटेन केने रहै छै। लेकिन तकर बाद जे 3टा मोहार देखबै तऽ पूर्ण रूपसँ जे छै से एहिठाम थूक खखार, तकर बाद जे छै से घास पतारसँ जे छै से निहाल भेल छै। एहिमे अखन असारे विकास सेहो जे छै से ई पाछाँमे अपने सब देख रहल छी जे आरामे बेंच लागल छै, ओ अखन असारे विकास आओर चमत्कारके जे छै से अपने सब परिणाम देख सकै छी। एहिठाम लगनाइ तऽ एकदम नीक बात छै, किएक तऽ जतेक विकास होइ जे सार्वजनिक स्थलपर ओतेक नीक, लेकिन ओ विकास अगर फेर स्थानीय सब ओहिठाम जे लाभ लेत तकर बाद ओ ठीक रहै छै। ई अहाँके जे लगाओल गेलै ई 1 हफ्ता पहिने जे छै से एहिठाम गंगा सागरके पुरवारी मोहार पर ई आराम बेंच लगाओल गेल छै, जेकर कुल बजट पर्यटन मंत्रालय द्वारा 8 लाख आरामे बेंचके छै। आ तकर बाद जाहिठाम होर्डिंग बोर्ड जे प्रचार प्रसारवला जे छै से बोर्ड लगाओल गेल छै ओकर बजट अलगसँ जे छै से लगाओल गेल छै। ओना जानकारी अनुसार जे 20 लाख तकके जे छै से ई दुनू बजट मिलाकऽ आयल छै, लेकिन एहिमे अखन देखबै तऽ ओहिके त्रुटिपूर्ण रूपसँ जे छै से ओहिठाम लिखायल सेहो छै। एहिके लऽ कऽ विभिन्न आलोचना सेहो भेलै। एतेक बड़का होर्डिंग बोर्डमे एतेक बजट अहाँ खर्च करै छियै, लेकिन पर्यटनके ठामपर पर्यटन लिख दै छियै, ई कतेक बड़का जे छै से ई दुर्भाग्य छै, से एहिठाम जनकपुर धाममे अहाँके देखऽके भेटत। तकर बाद लगाबो बेरमे जे छै से ध्यान आकर्षण नहि भेलै, लिखऽवलाके सेहो ध्यान आकर्षण नहि भेलै। आ खास कऽ कऽ जे बात करब जे ई आराममे बेंचके बारेमे, ई आराममे बेंचके लऽ कऽ अखन बहुत ठाममे आलोचना सेहो भऽ रहल अछि। ई असारे विकासके मे मात्रे खाली बनेबाके सुझेलैए जे लागल छै जाहि तरीकासँ जे अहाँ सब देख सकै छी जे एक बेर अगर चैत बैसाखके जोरक हवा एतै अगर पूर्वा पछिया तऽ ओ खसि पड़तै। नीकसँ जे छै से ओकर गाड़ो नहि छै, भारी छै, ऊपरमे छाउनी जे छै से एकदम छोट छै, न तऽ ओ बरसातके लेल बेटर भेलै आ न तऽ ओ कहबै तऽ जे अहाँके आने दिन जे रौदा अखनो जेना घाम रौदाके कारण ओहिठाम बैसि सकैए आदमी ओहोके कारण, किएकि तऽ पूरे दिन रौदा रहै छै आ पानि अगर पड़तै तऽ पूरे पानि जे छै से ओहीमे पड़तै। तऽ एकटा आ चारू भर यदि जे देखबै तऽ ओहिठाम एकटा गंगा आरतीके बाहैक हरेक घाट सब जे छै से ओहिठाम घास सब जङ्गल सब भऽ गेल छै। एहि चीजके जरूरी छलै ओहिठाम, तेहन ओहिठाम हुनका सबके नहि कऽ कऽ तऽ ई एकटा सारे विकास पचाबऽवला काज जे छै से भेल छै। एहिठाम हमसब जनकपुर उपमहानगरपालिकासँ बातचीत केलहुँ मेयर मनोज कुमार साहसँ, हुनकर कहब अछि जे हमरा सबके कोनो जानकारी नहि, जनकपुर उपमहानगरपालिकाके कोनो समन्वय नहि, ओहिमे हमरा से किछु जानकारी नहि। ओहि प्रकार हमसब बातचीत केलहुँ गंगा आरती के व्यक्तित्व सब सङ्गे, सम्बन्धित व्यक्ति सङ्गे, ओ सब कहै छथिन हमरा सबके सेहो जानकारी नहि अछि। लेकिन ई विकास होनाइ नीक बात छै, जाहिठाम आवश्यकते नहि छलै, जरूरिए नहि छलै, पोखरिके घाटके सर सफाइके जरूरी छलै, जे घाट सर सफाइ रहतै तऽ आदमी ओहिठाम बैसै छै, साँझमे एकदम भीड़ भाड़ देखबै, चारू मोहार भरल रहै छै ओहनो अवस्थामे। लेकिन समस्या ई छै कि जे चीज बनलै ओहिपर आदमी सब ओहिके लाभ लेतै तऽ अखन कपड़ाके ओ सुखबै छै, साँझके ओहिठाम जे छै से टापे सबके नशा खायवला व्यक्तित्व सबके ओहिठाम जे छै से मतलब बैसार उठार रहै छै। तऽ एहिठाम हमसब किछु स्थानीयसँ बातचीत केलहुँ, हुनका सबके कतेक खुशी छनि, की कहब छनि, हुनका सबसँ हमसब बातचीत केने छी। उपयोग कथी कहबै, उपयोग तऽ वएह होइ छै, वएह लोक बैठै छै उठै छै, ओतने बात देखै छी। घाटोपर बैठैत उठैत रहलियै, ई खर्चासँ तऽ अहाँके ओते लाभ हमरा सबके नहि बुझैमे आबि रहल है। आब की है, ओ सब नेताजी सब करै छथिन तऽ आब हुनकरा सबके मालूम होतै कि कोन विषय लेके सोचिके करै छथिन, केहन सोचै छथिन। से तऽ अहूँ देखै छी ने, से तऽ अहूँ देखै छी ने की रुकतै की नहि रुकतै। से बहुते बेटर छलै। घाट तऽ पक्काके बनल रहलै, ओहूपर लोक पर्यटन हिसाबसँ बैठ उठ फल्लाँ चिल्लाँ ओ तऽ लागले रहलै। तऽ कथी ढौआके तऽ नोकसाने होइ छै ने। या इएह रहलै रास्ता जबरदस्ती तोड़ि ताड़ि देलकै, फेर ओकरा जे हइ से भरि देलकै, एहिमे अहाँके सब नोकसाने भेल। कथी ई तऽ कोनो कामे कोनो बुझा रहल है। पानियो होतै तऽ पानि झटका मारबे करतै, अयबे करतै। आ इहो सब मजबूत एते मोटा सब दे के कोनो अथी नहि भेलै। घाटो उटो वैसे ही सर सफैया करते ओ अच्छा रहलै नहि दै हथिन। ई सब बजट ला के कोनो फायदे नहि देते। अपन बजटके लागी मात्रे ई सब बेकार कर रहल है, आओर कोनो चीज ताहिसँ जनताके तऽ लाभ न है कोइ। अभी गर्मीमे बैठबो करितै, कनिका छाहनि टाइपके रहितै तऽ ओहिमे पानियोके आशा रहितै, सेहो नहि आशा देतै। गुटखा थूकि दै हइ ओहिमे, देखियौ दारूके बोतल सब रखले रहै। साँझ बिहान कनिका देख सुनि कऽ जेतै तब एगो अथियो रहलै। कहाँ कहाँके आदमी अबैए, ओ कबाड़ा बिछैए आ जाके वही अभियो देखै छी ओहि पियैत रहै। नहि, ओहि हिसाबसँ विकासके एहिठाम कथी कहियै हम, बजटके कोन सहयोग? एहिठाम भेलासँ तऽ ओतेक नीको नहि लगै छै। यदि आदमी सब नहाइ छै तऽ एक दू चारि आदमी बैठ कऽ उएह सब देखै छै, तऽ कनि गन्दावला बात भऽ गेलै। कनि छोट मोट रहितै बराबर ने तऽ ठीक रहितै। की कहियै हम, सर सफाइ तऽ हो करऽके चाही, लेकिन नहि होइ छै ने सर सफाइ। एहिठाम दै छै, ओहिठाम कचरा राखल छै, ओहिठाम कचरा राखल छै। की करियै तऽ बड़ दिक्कत हेतै ने आदमी सबके जाय आबऽमे। भेलै अहाँके अर्घ धरऽमे, मोटरसाइकिल सबके, साइकिल सब, सब चीजके दिक्कत भऽ गेलै। काटैके जरूरी छलै, बैसऽके कोनो जरूरी नहि छलै। बैसऽवला छै नीक आदमी आके थोड़े बैसै छै राति खनके, सब चोर उचक्का आके बैसै छै, थोड़े हेतै। तहिना सुनू स्थानीय सबके बात की कहब छनि जे हुनका सबके जे ई लगेलाके कोनो नहि फल देख रहल छी, बरु ओहिसँ नीक जे घाट सर सफाइ रहितै, आदमी सब ओहिठाम आबि कऽ बैसै छथिन, ओ केनाइ जरूरी छलै। एकर लगबो अगर केलै तऽ ई घाट पर जे छै से एक तऽ ओ ठाँवे विवादित अछि, अखनो अखन जे छै से मुद्दा विचाराधीन अदालतेमे अछि। ओहिठाम कोनो प्रकारके एहन जे छै से संरचना बनाबऽके आदेश अखन नहि देल गेल छै अदालतसँ, आ ओ जे बनाओल गेल छै ओ कोनो कार्यके नहि अछि। ओहिठाम विशेष कऽ कऽ जे जखन छठि होइ छै तऽ लाखोके संख्यामे श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति रहै छै, भीड़भाड़ रहल अछि, लेकिन ओहि जगहपर ई आवश्यकता नहि छलै। बॉलक चीज जे छै से बनाओल गेल छै। पहिले पोखरिके व्यवस्थित होनाइ जरूरी छलै। पोखरिके घाट सब नीकसँ जे छै से नीक नहि छै, सर सफाइ नहि छै, ओहिपर कमतीमे ध्यान देबाके चाही। तऽ एहि प्रति ध्यान नहि दऽ कऽ सारे बजट केना सके ओहि हुड़बाजीमे जे छै से एकर ई परिणाम छै। हमसब फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन गेल विदा। नमस्कार।